गुड मॉर्निंग, सुप्रभात सब गोटा के गोर लगै छी। हमर नाम मनीष झा भऽ गेल। मिथिला समाचार मन की बात मुखिया जी के दलान ई जे काल्हि खना कहने रहौं ओ एपिसोड के जे छै से 51 नंबर मिथिला समाचार में अजुका ब्रेकिंग न्यूज ई छै कि जे छै से काल्हि जे एम सी डी ए के इलेक्शन भेलै जे पूरा दिन हमसब कवर केलहुँ, जते हमर सबके स्पॉन्सर रहथि R S pharma, Shiva drug, modern pharmaceutical, Chhotu drug, ओ विजेता रहलथि। आओर जे हारलहो वाला टीम के दुआ दै छियनि, जितलाहा वाला के नया टीम गठन के लेल सब गोटा के संकल्प केलथि जे अगिला 3 साल Madhubani M C D A हिनका कमान में छै। तऽ अध्यक्ष संजीत कुमार जी के बहुत बहुत बधाई हुनका नवनिर्मित टीम के लेल। आ अखुनका ब्रेकिंग न्यूज हमसब ई लेलहुँ कि डी एम सी एच के लए कऽ बहुत बड़ा एगो जाहिठमा ओहि उद्घाटनमे जे छै से 2742 करोड़ के लागतसँ डी एम सी एच महाविद्यालय दरभंगा के पूर्ण विकसित करैके योजना 250 नामांकन के शैक्षिक भवन एवं 2100 बेड के अस्पताल के स्थापना छै आइ, ओ जिनकर ओ ओपनिंग सेरेमनी हेतै अहाँके 11 बजेमे। तेजस्वी यादव अध्यक्षता, डिप्टी सी एम बिहार सरकार, मदन सहनी सामाजिक कल्याण विभाग बिहार सरकार, ललित कुमार यादव माननीय मंत्री लोक स्वास्थ्य अभियंता बिहार सरकार, संजय कुमार झा, संजय कुमार झा के अहाँ जानते हेबै, मिथिला हाट के हुनके देन छनि, संजय कुमार झा माननीय मंत्री जल संसाधन एवं सूचना जनसंपर्क बिहार सरकार। मुख्य अतिथि गणमे छथि गोपाल जी ठाकुर माननीय सांसद, हरि सहनी माननीय अमन भूषण सहनी माननीय सांसद, श्रीमती स्वर्णा सिंह माननीय सांसद, विनय कुमार चौधरी माननीय सांसद, मिश्रीलाल यादव, संजय सरावगी, रामचंद्र पासवान, मुरारी मोहन झा, मुरारी मोहन झा काफी फेमस छथि दरभंगामे, जीवेश कुमार, जीवेश कुमारके हमसब कवर केने रहौं अमित शाहके प्रोग्राममे झंझारपुरमे, जे कते बढ़िआँ अपन मिथिलाञ्चलके बात रखै छथिन जीवेश कुमार झा, जेकि जे छै से विधायक छथि, सर्वेश कुमार, मदन मोहन झा, सुनील चौधरी, संजय पासवान। तऽ तमाम अतिथिके स्वागत यऽ स्थानीय Darbhanga D M C H. पूरा दिन हमर सबके कवरिंग ओतहिसँ रहत और राज्य बिहार सरकारके पूरा टीम और तमाम गोपाल जी ठाकुर से लाकर संजय पासवान, मदन मोहन झा, सर्वेश कुमार, जीवेश कुमार, मुरारी मोहन झा, रामचंद्र पासवान, संजय सरावगी, मिश्रीलाल यादव से हमसब भेंट करबनि और जानबनि कि आखिर बिहार सरकार। और जे सबसँ बड़का ब्रेकिंग न्यूज छै काल्हि खना जे हमसब हमहूँ सब कवर केने रहौं, अपन न्यूजो पर चलेने रहौं जे अहाँके नशा मुक्त बिहार, नशा मुक्त सरकार। तऽ एहिठमा जे छै से काल्हि खना पटनामे जाति जनगणनाके आधार पर जे छै से अहाँके बाद भीम संसदके पहला मौका भेटल, जाहिमे मुख्यमंत्री जे छै से आयल रहथि। तऽ ओहिमे एते भीड़ रहै जे हुनका जे छै से बहुत सारा चीज कहलथि। ओ चीज जे छै से सबसँ बड़ा मुद्दा जे छै से भीड़ से अभियुक्त भए कऽ नीतीश जी कहलथि जे किसी भी कार्यक्रम में इतनी संख्या में लोग नहीं पहुँचते हैं दिल्ली वाले, मतलब कि पी एम पर दिल्ली वाले बैठे कि देखें कि बिहार के लोग कितने शिक्षित हो गए हैं। काल्हि जे छै से मुख्यमंत्री जी और किछु बयान कर रहे हैं 2005 में यही महिलाएं यही बच्चे स्कूल नहीं जा पाते थे, आज के डेट में वही बच्चे वही स्कूल जाते हैं। और एगो जे न्यूज हमरा सबके नीक लागल हँ कोलका खबरमे, हरेक टीचरके 5 गो क्लास लेबऽ पड़तै, शिक्षा विभागके आदेश छै यदि अहाँ 5 गो क्लास नहि लै छियै तऽ अहाँके सरकार पैसा नहि देत। अहाँ अपन रूटीन चार्ट पर डे के दऽ दियौ कुलपतिके, प्राचार्यके, प्रिंसिपलके, और ओ रूटीन अब अहाँके जे छै से यदि 5 गो क्लास अहाँके नहि होइए अटेंड तऽ अहाँके जे छै से अगिला महीनाके सैलरी नहि भेटत, मतलब काज केलहा। इहो ब्रेकिंग न्यूज यऽ कवर कऽ। चारिम यऽ बेगूसरायमे, बेगूसरायसँ खबर यऽ कि बिहारके बेगूसराय एगो एहन जिला भऽ गेलै हँ जे भारतमे सबसँ ज्यादा प्रदूषण ओतहि छै, सबके फेल कऽ देलकै। तऽ बेगूसराय एखन नंबर 1 पर लीड कऽ रहल यऽ। और जे ब्रेकिंग न्यूज छै चेन पुलिंग के विवादमे ट्रेन की संख्यामे बोगीमे पत्थरबाजी भेलै हँ, समस्तीपुरके घटना यऽ और बेगूसरायमे सबसँ ज्यादा भए गेल उत्पादके। और अहाँके एगो और ब्रेकिंग न्यूज यऽ जे हमर सबके होम टाउन से यऽ मधेपुर पी एस सी मे बहुत बड़ा बवाल काल्हिखना भऽ गेलै हँ। पूरा 4 घंटा प्रशासन प्लस मरीजके बीचमे मतलब की कहू, मतलब बहुत नंदनीय घटना यऽ। डिलीवरी पेशेंट गेलखिन, डिलीवरी पेशेंटके डिलीवरीके दरमियानमे हुनकर मौत भऽ गेलै, बच्चा नहि निकलि पेलै, डिलीवरी नहि भऽ पेलै। आरोप ई लागल छै तरढिया गाँवके ई पेशेंट रहथिन, पी एस सी पर आरोप ई लागल छै जे 5000 रुपैआके डिमांड कयल गेलै परिवारसँ, तखने हम नॉर्मल डिलीवरी करवायब या उपचार करब। तमाम जते मधेपुर थानाके रहै थानाध्यक्ष वगैरह सब गेलखिन, फेर ओ माहौलके शान्त केलखिन, पेशेंटके डेथ भऽ गेलै। तरढियाके महिला रहथि, 36 साल हिनकर, 36 साल हिनकर एज बता रहल छै। जुबेद अंसारी नामके हुनकर परिजनके नाम छनि, हुनकर बीवी रहथिन और हुनकर डिलीवरीके दौरान हुनकर मौत भऽ गेलै, जाहिके कारण काफी बवाल भेलै। और अहाँके रेफरल हॉस्पिटल हुनका मतलब ट्रांसफर करैके चक्करमे रेफर करैके दरमियानमे हुनकर मौत भऽ गेलै। तऽ बहुत ही निर्दयी घटना छै। ताहि दुआरे एगो जाँच कमिटीके हमरो पूरा टीम ओहिठमा लागल रहथि। जे रिपोर्ट आबि रहल यऽ, ओहिठमा एगो कमिटीके गठन भेलै हँ। आर के रंजन जे अहाँके प्रभारी छथि, हुनकामे प्रेजेंटमे 6 वर्किंग कमिटीके गठन भेलै हँ। ओ कमिटी अपन 2 दिनके अन्दरमे रिपोर्ट करतै कि ए.एन.एम. के गलती छै कि डॉक्टरके गलती छै, ककर लापरवाहीसँ ओहि पेशेंटके मौत भेलै। ई तमाम खबर यऽ। प्लस एम.सी.डी.ए. के फेर कऽ कहै छी, एम.सी.डी.ए. के तमाम युवा चेहरा चुनि कऽ एलथि हँ। मधुबनीमे एम.सी.डी.ए. के अहाँके कार्यकारिणी छै, हुनको सब किछु टारगेट छनि, तऽ तहे दिलसँ हमर पूरा टीम हुनकर स्वागत करै छै। आइ डिप्टी सी.एम. के प्रोग्राम सेहो छै दरभंगा। तऽ तमाम खबर पर नजर रहत। आओर भी अहाँसँ कोनो भी खबर यदि अहाँके पास यऽ तऽ अहाँ शेयर कऽ सकै छी 7631537366। तत्काल धन्यवाद, अहाँ सबके दिन शुभ हुए। मुखिया जी के दलानसँ एखनका एपिसोड एतहि समाप्त करै छी। फेर हमसब भेटै छी दरभंगासँ। Thank you very much.